कांवरिया, चल रे चल रे, धिनताना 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 धिनताना, नैना में सपना, सपनों में सजन के सजन पे दिल आ गया, हाँ सजन पे दिल आ गया। हेलो गाइज, हम अभी एते ब्लैक भऽ गेल छी, पिम्पल निकले है, कथी कथी होइ है। लोग सब फ्री टाइम में रहे तो कथी कथी करे, हेयर में कथी कथी लगबे है, फेस में कथी कथी लगबे, but I have no idea. हमरा पास कुछो के मतलब ज्ञाने नहीं है। Hi hello, good morning, good morning, morning morning, good good morning. Hello hello hello. Hi दीदी, हेलो बालाजी मंडल। गुड मॉर्निंग दीदी, गुड मॉर्निंग, हाय हेलो। साथी सब, सबको जाकर अपन चैनल सब्सक्राइब करू जल्दी जल्दी। आइ सेट पर नहीं जेबै, नहीं जेबै आइ सेट पर। आइ हमर सीन सकि गेल छै, अभी रूपचंद के और सप्तरी वाली के सीन छै, तो शूटिंग होइ छै। हाय केना छी, ठीक छी? तो साथी सब कहू कतऽसँ बोलै छी अहाँ सब, खाना पीना भेल कि नहि भेल? काल्हि पैसा देबै की केला पेश देबै की? What, sorry मैले बुझिनँ। सबके धाम चल रे कांवरिया, शिव के धाम। हम सऊदी अरब से देखै छी। Thank you so much. कहाँबाट हो बहिनी? म जनकपुरबाट हो। हेलो हेलो, इंग्लिश तुमको पढ़ना नहीं आता है क्या? नहीं आता है, आप सिखा दीजिए। आपको आता है? मुझे इंग्लिश आए या ना आए उससे आपको क्या? मुझे जितना आता है, है ना, मैं उतना पढ़ लेती हूँ। आपको ये बोलने की कोई ज़रूरत ही नहीं है। तुम कहाँ से हो? मैं जनकपुर से हूँ। संजय टकला चिन्है छी जनकपुर को? हजुर चिन्छु सिस्टर जी, हजुर। हाई हेलो, हाई दीदी, हेलो, हाय हेलो, गुड मॉर्निंग, कैसी हो? मैं अच्छी हूँ। हाय बोल, हाय बोल। हेलो, म पनि राम रमनन चौकबाट हो। ए ए, चल रे कांवरिया, शिव जनकपुर। हजुर जनकपुर। तुम्हारी शादी हो गई है? नहीं हुआ है मेरा शादी। गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग। 55 कोई हमारे लाइव में एखन छी साथी सब, सब कोई सपोर्ट करू, हमहूँ अहाँ सब भी करब जते भऽ सकैया। कहिला शादी गर्नुहुन्छ रूपचन्दसँग? अहिले टाइम छ। हेलो हाय, चल कवरिया। Hello lovely, hello. Hi hello hello, खाना भऽ गेल अहाँके? हाँ, हमर भऽ गेल, अहाँ सबके भेल? हेलो लवली, आजकल कॉमेडी हम बहुत देखते हैं आपका कॉमेडी। ओह thank you. कोई तुम्हारा मुझे नहीं पता, गाँव न नहीं गा सकै छी, नहीं अबैया गीत सीत हमरा। मेरो च्यानल पनि सब्सक्राइब गरिदिनु, म पनि गरिदिएको छु। हुन्छ। एनिमल मूवी के गाना गाओ। अब हमरा की पता एनिमल मूवी में कोन गीत नहीं, हम नहीं देखने छी। डोरिया डोरिया। हेलो दीदी, हेलो गाइस, सबको एक चैनल के जल्दी जल्दी 50,000 सब्सक्राइबर कंप्लीट कर दू नो, then हम केक कटबई। Hello ji, good morning, good morning. Hello दीदी, अहाँ रूपचंद से अभी तक नाराज कैला छी? हम रूपचंद से नाराज नहीं छी। बोलिए जी, बोलू। घर कहाँ हवे दीदी? जनकपुर। तो आप कहाँ से हो? मैं जनकपुर से हूँ। आप लोग कहाँ से हो बताओ। आप भोजपुरी गाना बनली बनते हो, आपका ज़्यादा पसंद है? जी जी जी, उतना तो पसंद नहीं है, पर थोड़ा बहुत बना लेती हूँ। मैं इटहरी से। इटहरी से, अच्छा, very nice video, thank you. Janakpur से छी जी। कॉमेडी में रूपचंद से अभी तक नाराज कैला छी? ओ डायरेक्टर के पता होते, हमरा नहीं पता है, हमरा सीन करस मतलब रहे। जनकपुर कहाँ से छी? जनकपुर कदम चौक से। हम सब आराम से। हेलो, आपका फ्रेंड है। हेलो हेलो हेलो। चल रे कांवरिया शिव के पास, मैं तेरी पाँव की जुत्ती ना के जद जी करे पहन ली उतार दी, मैं थारी पाँव की जुत्ती ना ने। राधे राधे। हमरा फोन के लेना, आपको शॉर्ट करना, मैं आपको सपोर्ट बनाऊंगा। कहाँ से हो? अहाँ जनकपुर से कोन चौक पर से छी? कदम चौक पर से। हेलो, जनकपुर में है जी? मैं जनकपुर में हूँ। हाय हेलो। आज का मौसम तो क्या सुहाना है, इतना अच्छा हवा बह रहा है। धूप है पर हवा इतना तेज चल रहा है कि धूप लग ही नहीं रहा है। चल आप मैथिली गाना नहीं बनाते हो? तो बनाते हैं। आपका नेक्स्ट वीडियो कहीं? दोस्ती पार्ट 3 30 खोइ, 30 पार्ट सायद आइ रिलिज होतै। रूपचन्दसँग बिहे गर्छौ हजुर? तुलसहिया में भी हवा बहुत तेज चलता है। अच्छा, तुलसैया है कहाँ पर? 200 लोग हैं मेरे वीडियो में, लाइव में। सब लोग जाकर मेरे चैनल को सब्सक्राइब कर लीजिए और मुझे बहुत खुशी लग रहा है कि मेरे लाइव में आप 200 लोग अपना कीमती टाइम दे रहे हो, है ना? और मेरे साथ बात करने के लिए आप लोग आए हो, तो मुझे बहुत खुशी लग रहा है। Thank you so much आप लोगों को। हाय, हेलो। सपनों में जो मेरे आने लगा है, अपना वो लगने लगा है मुझे। कहाँ से? जनकपुर से। जनकपुर से बस अबै है तुलसैया। अच्छा, ओके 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 गाइज, अहाँ सब जाके कोई आदमी देखू, हमर 40,000 सब्सक्राइबर कम्प्लीट भऽ गेलै। नहि होती भेल। खाना पानी हो गेल जी? हो गेलै। अपने के हो? सॉरी गाइज, हमर माता श्री के फोन आ गेल छलै, ओहिके लेल सॉरी। हेलो, रूपचंद के कहाँ है? रूपचंद शूटिंग में है। अहाँ, हम अहाँके वीडियो अबैते मात्र अहाँ वीडियो लाइक कमेंट करै छी। अच्छा, thank you. Good morning, good morning guys. पता नहीं पिंपल हमरा कतऽ से भऽ गेलै बीचे गाल पे, बहुत पेन करे। गुड मॉर्निंग साथी सब। अहाँ सब हमरा एते माया प्रेम देली, एते कम टाइममे हमर चैनलके एते जल्दी सब्सक्राइबर गेन भेलै, ओहिके लागि thank you so much दिल से अहाँ सबके। और हम ई चीज पक्का करै छी कि हमर 50,000 सब्सक्राइबर अगर कम्प्लीट भऽ गेलै जल्दीसँ जल्दी, देन हम सेलिब्रेट करबै, because हम यूट्यूबमे हमर 10,000 भेलै, फिर भी नहि करलियै। कथी कहै छै ओकरा, 20 भेलै तैयो नहि करलियै, 30 भेलै तैयो नहि करलियै, आर अखनी तऽ 40 होइवला है, तऽ 40 पर नहि करबै, 50 पे एके बेर धमाका करबै। तऽ सब कोइ हमर चैनलके जल्दी जल्दी सब्सक्राइब कर लू, ताकि जल्दी जल्दी हम सेलिब्रेट करूँ। कहाँ से हो? जनकपुर से हूँ। Hello, good morning, good morning. मैं आपका बहुत बड़ा फ़ैन हूँ। Thank you so much. आप मेरा बहुत बड़ा फ़ैन हो, इसके लिए दिल से धन्यवाद। मेरा मन जीत लिया। कुछ ठंडा पीजिए, मूड नहीं है। दही बड़ा लीजिए, मूड नहीं है। आप सिगरेट पीते हो? जी, पीते हैं। हाँ, क्यों, कोई दिक्कत है आपको तो बताइए। Hello hello, good morning, good morning. हम सिगरेट टिगरेट नहीं पीते हैं। ये फिजूल की बातें मत करिए, ठीक है? सीन में कुछ भी करना पड़ता है और कुछ भी मतलब लिमिट में करना पड़ता है और सीन में बस दिखाया होता है कि पिए है, पर वो रियल नहीं होता है। ओके, कुछ दही बड़े लो, मूड नहीं है। आप बहुत बड़ा हम फैन हैं। Thank you दीदी। हम अहाँके सब वीडियो देखै छी टिकटॉक पर। Thank you. कुछ दही बड़े लो, मूड नहीं। आप कितना भाइ बहन हो? तीन बहन। खाना खानुभयो हजुर? खाइसकेँ मैले। आप मुझे पिटने हैं, पिटने हैं हैं? अहाँ कसम चौक पे रहै छी? Yes, I am. Thank you for love. Woo. आज का मौसम इतना अच्छा है कि मन कर रहा है, क्या बताओ, क्या कुछ पकोड़े टाइप्स खाने का। रूपचंद से तुम प्यार करती हो क्यों? कस्तो छ हजुर? ठीक छ। मैं आपका सारा वीडियो देखती हूँ, आप बहुत अच्छी हो। Thank you for your lovely comment. कुछ ठंडा पीजिए, मूड नहीं है। मोरान में भी हवा चल रहा है। अच्छा चल रहा होगा, अभी का मौसम बहुत अच्छा है। सप्तरी कहाँ है? सप्तरी वाली कहाँ है? सीन करे है यो। आप कितना भाई बहन हो? मैं 3 बहन हूँ, भाई नहीं है। आप इतना क्यों अक्कड़ क्यों बोल रहे हो मैडम? मैं अक्कड़ में बोल रही हूँ, ये सिर्फ आपको ही क्यों लग रहा है? 105 लोग को क्यों नहीं लग रहा है? आप ही मुझे बताइए। Cute girl, thank you so much. Asmita कहाँ है? सीन करे है, हम मरान से देखे छी। Thank you. आप लवली के भाई बहन हैं? हाँ जी, हाँ जी। रूपचंद के है अहाँ के? रूपचंद कौन है आपका? रूपचंद मेरा अभी तो कोई नहीं है, पर फ्यूचर में देखिए क्या बनता है। अभी तो बस वो कलाकार है, मैं भी कलाकार हूँ, साथ में काम करती हूँ, तो बस। और जिसको जो पता है वो तो पता ही है, मैं लाइव में क्यों बोलूँ। हजुरको लाइभ हेर्छु, thank you. My name is Rusakha Mandal the, I am your big fan. Thank you so much. आप जोडी पीपी के साथ बहुत अच्छा लगता था। अच्छा, अहाँ के लाइव देखै छी मरान गाँव से। अच्छा अच्छा अच्छा। आप कहाँ से हो? मैं जनकपुर से हूँ। कुछ दही बरेलो मुंड नहीं है। हाँ मंडल छिया? यस, हम मंडल छी के बोल रहा है जी, बोल रहा है। कोई जागे। Hello, I am big fan. Thank you. Hello friend, hello. आप लवली, आप कौन जाते? मैं मंडल हूँ। My name is Asim. आपका शादी नहीं हुआ है? नहीं हुआ है। हजुर धेरै ब्युटिफुल हुनुहुन्छ। Thank you so much. अभागिन बेटी में रूपचंद मैनेजर बनि गेलै तऽ अहाँ खुशी नहि छी? नहि छी हम खुशी। रुसाका, रुसाखा, रुसाक, यस। रूपचंद से शादी कर लो। कर लेंगे, एडिट कर लो। Very nice, thank you. मैं आपका बहुत बड़ा फैन हूँ। Thank you. Roopchand manager बन गए के रहे के खुशी? हम नहीं छी खुशी। हम केला खुशी रहू? हमरा एते बड़का धोखा जे देलकै रूपचंद। शादी क के दोसर लड़की जोरे फंसि गेलै, देन हम केला खुश रहू? को घर कहाँ हो? जनकपुर। अहाँ अपन बेटी के कैला नहि मुँह देखबै छी? हमर बेटी के नजर लागि जतै, ताहि दुआरे न देखबै छी अहाँ सबके हम। ये लाइव में हो क्या रहा है? 1 मिनट में 200 लोग हो जाते हैं, 200 लोग, 220 लोग हो जाते हैं। अभी 180 है, अब आ जाएगा 90 पे, फिर आ जाएगा 80 पे, फिर हो जाएगा 100। मतलब यूट्यूब का सिस्टम ही अजीब है। अहाँ के बेटी खाली हबे? हमर बेटी खाली नहीं हबे। हेलो अर्जुन कहाँ पे है अभी? मुझे नहीं पता है, सीन में होगा। गुड मॉर्निंग भाभी जी, गुड मॉर्निंग। आप कैसे हो? मैं बहुत अच्छी हूँ, आप लोग कैसे हो बताइए। कुछ नहीं नहीं, मुझे भी बिग बॉस में जाना है। रियलिटी शो करने का मजा ही कुछ और है। किस किस को बिग बॉस अच्छा लगता है? सॉरी, मैं तो अभी स्वीट्स विला देख रही हूँ। स्वीट्स विला किस किस को अच्छा लगता है? बेटी के मुंह देखाओ नहीं तो हम बुझ जाए अहाँ के बेटी खाली हवे। अच्छा, असगरवा के चैनल क्यों छोड़ दिया? छोड़े नहीं है, सब अपना अपना ठाव पे काम कर रहे हैं, छोड़े नहीं है किसी को। मैं तो आपका सब वीडियो देखता हूँ, अच्छा भी लगता है, thank you. अहाँ बहुते नीक छी, thank you. Thank you. कखनी एल रे चोरवा? अहाँ बहुत, अहाँ के घर किधर है? आप क्यों घर? रूपचंद अभी आपसे नहीं बोलता है। रूपचंद मुझसे क्यों नहीं बोलेगा? ये आ गया रूपचंद। कुछ दही बरेलो मूंद नहीं है। कई गो सीन छला? नौ गो। केकर केकर? 7 लोग मर गए। मैथिली चैनल, मैथिली चैनल से मंथली इनकम कितना आता है? 188। 200 क्रॉस छल। हाँ। रूपचंद बहुत फनी हबे, अहाँ लागी नुका नुका देखे है। प्लीज चल जाओ रूपचंद घरे। हम रूपचंद घरे कथी ला चलि जाओ? हमरा धोखा दऽ के रूपचंद चलि गेल है, हम कथी ला चलि जाओ? दीदी हम दीदी अहाँ हमरा ठीक से नाम कैला नहि लै छी यौ? रुकू, हम हिंट दै छी, प्लीज ठीक से नाम लेब। अहाँ रूपचंद के गोरई मस्त लगैया, जोड़ी मस्त लगैया, thank you. कुछ नहीं बरेलो नहीं। बाय बाय गाइस, हम इन कर लाइव।